दैनिक रूपेँ दरभंगासँ दिल्ली आओर सप्ताहमे 5 दिन दरभंगासँ मुंबई उड़ान भरबाक तैयारी कऽ चुकल छै। टिकट बुकिंग मुंबईके पहिले शुरू भेलै आओर 2 दिन पहिले, हम कही जे धनतेरसके ठीक एक दिन बाद जे छै से दरभंगासँ दिल्ली टिकट बुकिंग शुरू भऽ गेल छै। आओर 12 दिसंबरके पहिल दिल्लीसँ जे फ्लाइट छै इंडिगोके से एहिठाम औतै। आओर इंडिगो चूँकि जेनाकि अपने सब जनै छियै जे नहि सिर्फ भारतमे बल्कि जे सब कॉन्टिनेंट छै, जे एशियन उपमहाद्वीप छै, ताहिमे सबसँ बड़का प्लेयर छै अपना सब कॉन्टिनेंटमे। घरेलू उड़ानके अगर बात कयल जाय तऽ एहिठाम जहन इंडिगो अबैत छै तऽ जे स्पाइस जेटके मोनोपोली छै ओहिमे कमी औतै आओर ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से जे यात्रीके बेतहाशा भाड़ा एहिठाम देबऽ पड़ै छलनि हेँ तकरामे से अन्तर हेतै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर आओर हम छी ललित नारायण झा। हमरा सब एकटा लम्बा समयके बाद जे छै से दरभंगा एयरपोर्टके टर्मिनलके बाहरमे ठाढ़ भऽ कऽ रिपोर्टिंग करै छी। हालाँकि एयरपोर्टसँ सम्बन्धित एहि बीचमे 2टा रिपोर्टिंग हमसब जरूर केने छलहुँ हेँ, मुदा आइ के जे रिपोर्टिंग छै तकर मांग यात्री पछिला कतेको दिनसँ कऽ रहल छलाह। खास कऽ जखन 8 नवम्बर 2020 के दरभंगा एयरपोर्टके शुरुआत होइत छै, ई उड़ान योजनाके तहत एहि एयरपोर्टके बनायल जाइत छै। जेनाकि हमरा सब जनै छियै जे दरभंगा हवाई अड्डा एयरबेस छै, एयरफोर्स स्टेशन छै आओर एयरफोर्स स्टेशनके अपग्रेड कऽ कऽ सिविल एनक्लेवमे परिवर्तित कयल गेल छलैए। तऽ ओहि परिस्थितिमे 8 नवम्बर 2020के जखन एहि एयरपोर्टके शुरुआत होइत छै तऽ 1 सालके बाद जखन 1 साल एकर पुरैत छै तऽ ई शायद देशके पहिल उड़ान स्कीमके ई एयरपोर्ट रहै छै जे 1 साल पूरा होइसँ पहिले एहिठाम दोसर सर्विस प्रोवाइडर अर्थात जे दोसर कंपनी छै से आबि जाइत छै। जनरली उड़ान स्कीममे होइ की छै जे जे स्टार्टिंगमे जे कंपनी बीडिंग लगाबै छै, जे निविदा करै छै, ओहि रूट पर 3 साल तक वएह उड़ान भरि सकैए, चाहे ओहिमे उड़ान बाधित होय, सुचारू रहै, जे कोनो चीज होय, लेकिन ई उड़ान स्कीमके तहत एहन तरहक क्लॉज छै, एहन तरहक एकटा नियम छै जे पहिल बीडिंग लगेतै, जे पहिल कंपनी हेतै वएह कंपनी 3 सालके जे एकटा कैप रहै छै ओ ओतेक दिनका उड़ान वएह कंपनीके हेतै। तऽ ओहिके तहत जखन एकर शुभारम्भ भेल रहै तऽ दरभंगासँ दिल्ली, दरभंगासँ मुंबई आओर दरभंगासँ बेंगलुरु स्पाइस जेट बोली लगेलकै आओर पहिल निविदाके कारण 3 साल तक स्पाइस जेट एहि तीनू रास्ता पर अपन सेवा देलकै। हालाँकि कहबे केलहुँ जे 1 सालसँ पहिले एहिठाम इंडिगोके आगमन भऽ जाइ छै आओर दरभंगासँ कोलकाता आओर दरभंगासँ हैदराबाद एहि 2टा जगहके लेल इंडिगो सेहो उड़ान भरनाइ शुरू करै छै। 8 नवम्बर 2023 के जखन ई कैप पूरा भऽ जाइ छै तऽ ताहिके बाद हमरा सब लगातार ई आवाज उठबैत रहै छी जे कैप जे छै ओ आब खतम भऽ जेबाक चाही। जहन खतम भऽ गेलै तऽ स्पाइस जेटके जे मोनोपोली छै ओ एतेक बेसी छलैए। हालाँकि जे इंटरनल हमरा सबके सोर्सेज जे कहि रहल छल जे एयरक्राफ्टके कमीके कारण ओ सीजन देखैत छै जे कोन सीजनमे कोन रूटपर कतेक ट्रैफिक छै। जेना एखुनका सीजनमे कतेको दिन देखने हेबै 6-8 महीनाके लेल बेंगलुरुके उड़ान रद्द कऽ देल गेलै, स्थगित कऽ देल गेलै। एहिना अहमदाबाद शुरू भेलै, ओकरा बन्द कऽ देल गेलै। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै से एकर स्पाइस जेटके मोनोपोली लगातार बढ़ल जाइ छलै आओर जे यात्रीके किराया ओ बेतहाशा वृद्धि एहिमे रहै छलै। जब 5000मे अगर अहाँ दिल्लीसँ पटना आबि रहल छी तऽ कखनो कखनो एहिठाम 20,000 ओ देबऽ पड़ै छलै। आब कोलकाता आओर हैदराबादके बाद दरभंगा एयरपोर्टसँ प्रतिदिन दैनिक रूपेँ दरभंगासँ दिल्ली आओर सप्ताहमे 5 दिन दरभंगासँ मुंबई उड़ान भरबाक तैयारी कऽ चुकल छै। टिकट बुकिंग मुंबईके पहिले शुरू भेलै आओर 2 दिन पहिले, हम कही जे धनतेरसके ठीक एक दिन बाद जे छै से दरभंगासँ दिल्ली टिकट बुकिंग शुरू भऽ गेल छै आओर 12 दिसंबरके पहिल दिल्लीसँ जे फ्लाइट छै इंडिगोके से एहिठाम औतै। आओर इंडिगो चूँकि जेनाकि अपने सब जनै छियै जे नहि सिर्फ भारतमे बल्कि जे सब कॉन्टिनेंट छै, जे एशियन उपमहाद्वीप छै ताहिमे सबसँ बड़का प्लेयर छै अपना सब कॉन्टिनेंटमे। घरेलू उड़ानके अगर बात कयल जाय तऽ एहिठाम जहन इंडिगो अबैत छै तऽ जे स्पाइस जेटके मोनोपोली छै ओहिमे कमी औतै आओर ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से जे यात्रीके बेतहाशा भाड़ा एहिठाम देबऽ पड़ै छलनि हेँ तकरामे से अन्तर हेतै। फ्लाइटके जे अनियमितता छै तकरा पर से रोक लगतै। हालाँकि 15 दिसम्बरसँ लऽ कऽ 15 जनवरीके जे समय छै पूरा डेंस फॉग होइ छै, लो विजिबिलिटी रहै छै, ताहिके कारण पूरा सम्पूर्ण उत्तर भारतके जहाँ तक बात छै तऽ ओहि तमाम जगहपर जे एयर कनेक्टिविटी छै ओहिमे कमी आबै छै। ओहिके चाहे नाइट लैंडिंग फैसिलिटी दरभंगामे फिलहाल नहि छै आओर ILS आओर DBOR लगबाक जे समय सीमा छै ओ लगातार कतेको सालसँ आगाँ बढ़ि रहल छै, चलि रहल छै, लागि रहल छै। ई तमाम तरहक चीज हमरा सब दैनिक रूपेँ जे छै से देख रहल छियै। लेकिन एहि तमाम चीजके बाद एयरपोर्टके विस्तारीकरणके लेल जे 900 13 करोड़ टका दऽ कऽ जे नया टर्मिनलके शिलान्यास प्रधानमंत्री द्वारा कयल गेलनि हेँ, ताहिके बाद एकटा आओर नमहर चीज एहिठामसँ निकलि कऽ आबि रहल छै जे दरभंगा हवाई अड्डाके अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डामे परिणित करबाक जे एयरपोर्ट अथॉरिटीके जे सँ जे मांग कयल गेल छलै तकरा स्वीकृति भेट गेलैए। आओर जे एखुनका वर्तमानके जे रनवे छै ओ लगभग 9000 फीटके छै, तकरा 12000 फीट बढ़ाकऽ ताकि जे ड्रीम लाइनर टाइपके जे विमान छै तकर एहिठामसँ सहजतासँ टेक ऑफ आओर लैंडिंग भऽ सकै, तकरा लेल 90 एकड़ अतिरिक्त जमीनके एहिठाम आओर मांग कयल गेलैए। जे 72 एकड़ जमीनके जे पहिले मांग कयल गेल छलै तकरा बाद आओर अतिरिक्त 90 एकड़ जमीनके मांग सेहो कयल गेलैए। आओर जे राज्य सरकारके जे लोकसभ छथि तिनका सबसँ जे हमरा सबके बातचीत जे ऑफिशियली अनऑफिशियली कहि सकै छी सोर्सेससँ जे हमरा सबके खबरि भेटल है ताहिमे ई छै जे 6 सँ 9 महीनामे ई जमीन भू अधिग्रहणके भूमि अधिग्रहणके जे प्रोसेस छै तकरा प्रक्रियाके पूरा कऽ लेल जेतै आओर अबैवला समयमे दरभंगा एयरपोर्टके जे विस्तारीकरण छै से एकटा अद्भुत स्वरूपमे हमरा सब देख सकै छियै। एम्हर जे परमानेंट टर्मिनल जे NH 27 पर जकरा बनबाक बगलमे बनेबाक जे काज छै ताहिमे 2 सालके समय सीमा छै, लेकिन पहिले दिनसँ कहि रहल छी ओ समय सीमा एक्सटेंड हेतै, ओहिमे बढ़ोतरी हेतै आओर करीब 3 सालके समय लगतै। आओर निश्चित रूपसँ जे छै से अबैवला जे समय छै ताहिमे दरभंगा एयरपोर्टके जे वैभव छै ओ विश्वस्तरीय हेतै आओर तमाम तरहक कनेक्टिविटी एहिठामसँ भेटतै। कारण एहि दुआरे चूँकि ई दू देशके सीमावर्ती जगह भऽ जाइत छै तऽ एयरफोर्स के स्टेशन छै, एयरफोर्स स्टेशन छै, ताहि लऽ कऽ ई बहुत सेंसिटिव जगह छै। नेपाल, चाइना या तमाम तरहक जे अरुणाचल, तऽ खास कऽ एहिठामसँ 3टा एयरपोर्ट भऽ जाइ छै, दरभंगा, पूर्णिया एखन फंक्शन नहि छै आओर ओहिके बाद बागडोगरा, ई तीनू सैन्य हवाई अड्डा छै। आओर सैन्य हवाई अड्डा पर सिविल इनक्लेवके काज भऽ रहल छै, यात्री विमाननके परिचालन भऽ रहल छै, तऽ ताहि परिस्थितिमे सुरक्षाके दृष्टिकोणसँ ई तीनू एयरपोर्ट बहुत बेसी अहमियत रखैत छै। आओर दरभंगा, पूर्णिया आओर बागडोगरा एहि तीनू एयरपोर्टके स्ट्रेंथनिंग करबाक, मजबूत करबाक, एकरा विश्वस्तरीय बनेबाक लेल सरकार सेहो कृतसंकल्पित छै। दरभंगा जाहि तरहें उड़ान स्कीमके तहत एकर शुभारंभ होइ छै आओर पूरा देश दुनियामे जाहि तरहें ई उड़ान स्कीममे नंबर 1 जा रहल छै, जे प्रॉफिटेबल जे 4-5टा देशके एयरपोर्ट छै ताहिमे दरभंगा लगातार नाम लिखा रहल छै। एखन तक जे एठुनका लोक जाहि तरहें सहयोग देलखिन हेँ एयरपोर्ट अथॉरिटीके, एतेक एतेक भाड़ा रहलाके बावजूदो जाहि तरहें एहिठामसँ उड़ानमे अपन दिलचस्पी कम नहि हुअ देलखिन, तऽ इंडिगो अयलाके बाद जे छै से ओहिमे यात्रीके कने सहूलियत भेटतनि। स्पाइस जेटके जे मनमानी छै ताहिमे अंकुश जरूर लगतै आओर अबैवला समयमे चाहे ओ 12000 मीटर 12000 फीटके जे रनवे छै तकरा हमसब देख सकै छियै आओर ओहिके बाद जे छै से फेर जे परमानेंट टर्मिनल छै या फेर अंतर्राष्ट्रीय स्तरके जे एयरपोर्टके केना संरचना एकर डेवलपमेंट हेतै तेहोके जे अपडेट छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बनल रहू मिथिला मिररके संग आओर देखैत रहू मिथिला मैथिलीसँ जुड़ल अहिना जे अपडेट छै से सब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। पापा, हमारा घर कितना सुंदर है। क्या हमारा घर हमेशा ऐसा ही सुंदर रहेगा? हाँ बेटा, ये घर हमेशा ही सुंदर और मजबूत रहेगा क्योंकि हमारा घर बना है टफकॉन XT TMT rebar से। जैसे ये सब फेस्टिवल्स हमारी संस्कृति को मजबूत बनाते हैं, वैसे ही टफकॉन का TMT बार हमारे घर को मजबूत बनाता है। जगमगाते रोशन दियों के साथ आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं।